अरे रे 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 बंगा के पोता के बेटा रे रे भरि दिन के खाइ छै आ लार के पलंगी पे सुतल रहै छै। हैं आ कनि चल न घास तोड़ के लाबै छी। तू तो हमरा बदनाम क के राखि देला बुझला। गाँव में तो सब खराब कहबे करे है और बाहरो अब खराब कह लागल बुझला। ए तू एना नहीं बज समझले ना। छोड़ ना हमरा छोड़ कर तोरा चलते हम पता हो घर में कते गैर सुनै छी। तू हमर बचपन के अगर दोस्त नहीं रहता ना तो तोर मुंह कहिया नहीं पकड़ के तोड़ देने रहतियो बुझले। भक भक बोला चल साग साला बदनाम क के राखि देला पूरा गाँव। ए छोड़ा ककरा मुंह से नहीं गैर सुनै छी हम। रोज के रोज ल जाइ छै गैर सुनाब दै छै मारि खिला दै छै रे सरद दुआ नहीं सुनै छै कि चल साग तोड़ के लाबै छी आ कनिया के दियै खैला भर पेट। से तो बात सही है कहला। हमरा कनिया कहै छल जे साग तोड़ के कनि ला। ठीक छै तू कहै छ त चल लेकिन कोई बकलेल ही के खेत में तोड़ब चल ना। गारि तार नहीं ना देते रो मारते तारते नहीं ना। ओकर उ बुढ़वा ओकर बाप त बुढ़ाइया गेलै आ बकलोल ही की जाने गेलै कुछ बकलोल ही के जानते। चल चल रुक जो हम अन्ना कऽ लै छी ताकि हमरा पहचाने नहीं। हां तोरा त सब चिन्हे हो। तू त तेहन तेहन बात बजै छै ना की कही। रे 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 एगो बात कहियो। हां तू कह ना। भोरे से जे चुम्मा नहीं लेलियै है ना केकरो से मन बड गुदगुदा एगो चुम्मा दे। चल हट साला तो ई वाला लक्षण तोरा गलो ने ना। अरे एगो बात सुन ना एगो बात हट के कह ना एगो बात कह ओइ पर हट के कह ना। अच्छा सुन हे हम जे काल खुना जे गेल छलियै हटिया एगो छौड़ा जे ह से एना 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 खूब ताके चला हंसे छल मुस्की दै छल। साला तोरा तो छोड़े में इंटरेस्ट हो छोड़ी ना थोड़ी ना मन त करै छल कि भरि पाजा के पकड़ छोड़ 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 साला चल जे काम चले हम मरता आबा चल कहीं के कहने गेलै हम कहीं के। सुन ना कह ना एहे में एहे तोड़ ले छी। साग त बहुत बढ़िया छै तोड़ ले छी कनी। एहे में तोड़ ले अपना हम माय ला ल जा तू जे है अपना कन्या ला ल जइहे। हमरा त कनी केकवा के त कामे है तू तोड़ ना साल। हे रे छौड़ा सुन ना कह ना। तोरा तोरे तो निया ना सिखाइयो देबौ की कह सुखा दे छी निया ना देखबा को रहे ना तोरा त गैर सुने के आदत भ गेलो मार खाए के आदत भ गेलो। केकर फोन और हमरा ए रुक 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 ओए हटिया वाला छोड़ा के फोन है। हेलो ए भगवान साला ककरा जोरे हमरा पे गेलो। हे सुनो न हे बड चुम्मा लेके एगो मन करे आओ न खेत में। हे आओ न हे अहाँ के बड इंतजार करै छी हम। हे अहाँ के जखनी से हम देखली तखनी से त मन ओहे पे करे है हमरा। मन करे कखनी आवे पकाओ आदमी रे साल रख न फोड़ साला बात छोड़ी से क्या जाए छोड़ा से ने साला। हे भगवान मक्की वाला काटियो देलकै फोन। तोड़ साग जल्दी जल्दी साग तोड़ के चल ना कोई आबि गेलो त पता हो मैं आबि गेलै त की क लेतै उ बेट कोई एतै त बेट खौकी एतै त बेट खौकी के मुंह में फेंक देबै। सब बात से त फर्क पड़बे नहीं करै छौ फर्क हमरा पड़ैया ना। हैं तो गारि दो या मारि दो बच्चो कोई फर्क नहीं पड़ै छौ। गांव के लोग के गांव समाज के आदमी मरदा रे रे जो जो घर जो घर जो ले साला तू तो हे हे दो तू तो तेने कोई छ तोड़ जल्दी जल्दी साग तोड़। तू साग तोड़ हे तू साग तोड़ हमरा मन करे तोर गोदी में सुते के। उठ उठ दूर उठ साला बैठ आराम से साग तोड़। यह सब दुआरे आबै छ के हैं या छ हमरा बोलाबै छ मन नै लगे साग तोड़ में एगो चुम्मा दे ना रे। मुंह साला शीशा कहियो देखले छी रे भगवान शीशा कहियो देखली मुंह एकेटा भाग दे ना भाग यहां से हम जाइ छी साइड में। रे हे रे सुन एगो कहानी एगो सुन ना एगो चीज कहै छै सुन ना सुन ना एगो बात कह ना। हे हे उ जे ह हम जतना के पोता से छड़ा जे ह से एते लाइन मारत रह एते लाइन में। हे उ जे कहै छै कि लिपस्टिक लगा के अब ये देखै छी ओकरे सब के कारण लिपस्टिक हटलाली लगने छियै। यदि आई चुम्मा लेके नाम कहलकै हैं हे उ जो छौड़ा जे ह से दिन रात फोन पे खाइते बेरी पकौआ आदमी लंग आबि गेली सुते बेरी चुम्मा हगतो बेरी तू सार ओकरा बोला सुते बेरी चुम्मा हमरा तू सार ओकरा बोला बिया चुम्मा जे या चाहे कुछो कर हम जाइ छी। साला मारि देबो हम तोरा एहि के बाद हमरा बोले ला त कहियो। सुन रे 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 देखी जे एगो छले कहलियै कि फसेबै छोड़ा के सेहो चलि गेलै। हमरा त नीको नहि लगे है। माय माय के ले गई या क्या छगा या क्या तोरा क्या छगा मन जराउनी गे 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 हम छै कनका घा अथी साग तोड़े लाल छले देखी मोबाइल गे गिर गेल। गे रे मौगिया हमरा तो छ छै रे? हां गे, हम छिया हमर रे टोला पड़ोसा में आइ नहीं घुमलही जे हमरा खेत में धंगने छै। गे आइ कहलिए कि जाइ छियै बकलेलिए के खेत में तोड़बै साग। रे ढीठे बजै छै। हां ढीठे बज, निकाल बोहक पोता। हे निकाल एतऽ से। तोरा तोरो से ज्यादा गाड़ी दे आबै छै, हमरा गाड़ी नहीं दे, नहीं तो हम गाड़ी आबे लगबो। हमरा गाड़ी पड़बे रे। गे सौती हमरा तू गाड़ी पड़ै छै हैं? तऽ गे हमरा बेटी गाड़ी सौती के बेटी गे हैजा वाली गे भाई के गे सौती वाली हमरा गाड़ी पड़बे तोरे, हमरा खेत हमरा गाड़ी पड़बे। गे हाथ जे हाथ में हाँ? मारबो हाथे लखड़ा धर दे। काकर गे तोरे गे काकर काकर रे। हां बाप रे बाप, पूरा खेत में हमरा धांग धांग के रख देने या। लिपस्टिक काजर कऽ लै छै रे मौगिया रे। रे करी खा लगतौ कि नहीं लगतौ से न जान। गे हम त लिपस्टिक छोड़ा सब ला करै चल तू छियै। बाहर गे सुन ना चल गे। बाहर, तोरा हम अखन हम आ पोता तू। हे गे रे गे ए एगो तोरा संगे के छलौ, एगो के छलौ से बाज। गे हमरे एकटा दोस्त छलै हन। रे सारा तोरा गांव घर में आरो कोनो नहीं भेटै छौ? गे, ओ एगो बात जगह नहीं कही? भेटै छौ जे हमरा खेत में आके छौड़ा मनसा के तू बता के की कर छली रे? की करे छलै? पोता? गे साग त तोरे छलै, कोनो चुम्मा थोड़ी ले छलै जे तोरा कहै छै की करे बाप के छलै। खेत छौ, तोरा साफ पुरखा। नहीं गे तोरे बाप के खेत छौ, तोरे सास पुरता के खेत छौ, त हम कथी करियौ हैं? देख तामस नहीं उठो। देख हमरो तामस नहीं उठो। चढ़ के आ मस्का बन। ए बाप रे। चढ़ के मस्का बन के बुझै छै गे तो? कते मोटाल छी गे। हाँ? हैं? तोरा बाप के काराजी खेने छियौ रे। मोगी आई हाँ? गे ना बनमन मारे छै। हाँ? हे गे ना आरती उतार दै छियै, हे आरती उतार दै छियै सारा धुआ रे। हैजा वाली सब दिन कहै छलियै कि के हमरा खेत के लसना केने रही, माय कहै छै जो गे खेत सब दिन हमी तोड़ले जे हमरे कहै छै। हैं हैं तोहे तोड़ै छलियै। तू तोड़ तोड़ खेत में आइ के थू थू को नहीं देबो तोरा खेत में। तऽ ओहि जकाँ पटका लगबो, बेल जकाँ पटका लगबो, बेल जकाँ पटका लगबो। तोरा की बुझाइ छै? बेल जकाँ पटकबो। गे हाँ? हे छोड़ दे। दोसर का कर, देख तोहर मामा आयल छौ, देख तोहर नाना आयल छौ, देख तोरे नाना हतो तोरे मामा हतो। देख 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 नाना आयल छौ तोहर। हे गे चलबे हमरा साथे चलबे। रे बहु पता कतऽ लऽ जेबै रे? रे कतऽ लऽ जेबै? हाँ? तोहरा तोरे औकात छौ हमरा लऽ जाय के? हाँ? बाज ना रे, बाज ना। बोक पता है तऽ चल जो। छोड़ देलियै बाप के बात। हमरा खेत में जे नजर आइले। ई बंहक पति जते हमरा गरियले है ना, देख लिया राते रात जरि जेतो तोर के, ना सबके हम चल बच्चा छै, बच्चा छै रे लिपस्टिक वाला, रे बच्चा छै, बच्चा छै तो। सब अरिया पारिया सारा तारा सबके घुसा देबो खेत में, तोरा कहने? आइ सबके खेत में घुसा देबो। कहने? हाँ? थे थरा ठीक नहीं होतो तो मारले है ना, ठीक नहीं होतो तोरा, नहीं होतो ठीक तोरा। टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला साधुआ बहुत पोता हमरा खेत में आइ के दिन से देखलियौ तऽ टांग धरबौ आ नीक जकाँ चीर देबौ।